सिविल सेवा परीक्षा यू पी एस सी आ बी पी एस सी मे मैथिली भाषा एवं साहित्यके अन्तर्गत साहित्य सेक्शनमे विभिन्न तरहक प्रश्न सब रहैत अछि आ शॉर्ट नोट्स अथवा निबन्ध सेहो पूछल जाइत अछि। तकरे ध्यानमे रखैत एकटा महत्वपूर्ण विषय पर चर्चा करब। विषय थिक आधुनिक मैथिली साहित्यक विकासमे महिला लोकनिक योगदान। महिला लोकनिक साहित्यिक सेवा मैथिली साहित्यक इतिहासमे एकटा गौरवपूर्ण अध्याय अछि। महिला लोकनि प्रारम्भहिसँ अपन साहित्यिक अवदान द्वारा मैथिली साहित्यिक साहित्यक भण्डारके विभिन्न विधाके माध्यमसँ भरि रहल छथि आ समृद्ध कऽ रहल छथि। मैथिलीमे जे महिला साहित्यकारक वर्ग अछि तकरा तीन भागमे विभक्त कऽ सकै छी। एकटा वर्ग जे अछि से ओ इतिहास आ पुराण पर आधारित रचना सब केने छथि। जेना श्रीमती राजलक्ष्मी जी जे छथि हुनकर रचना पुराण पर आधारित छनि। हुनकर दूटा रचना छनि, एकटा श्रीमती श्रीमद् भागवत प्रकाश जेकि श्री श्रीमद् भागवत गीताक दसम स्कन्ध पर आधारित अछि आ एहिमे भगवान श्री कृष्णक जीवन उत्तम जीवन चरित्रक वर्णन अछि। दोसर जे रचना छनि हिनकर ओ छनि विभीषण शरणापन्न। एहिमे भगवान रामक जे भक्त छलाह विभीषण तिनकर भक्ति आ भगवानक प्रति हुनकर समर्पणके देखायल गेल अछि। ई दुनू ग्रन्थ मैथिलीमे अछि आ एहिमे सुन्दर भाव आ भाषाके प्रवाह अछि आ ई दुनू ग्रन्थ जे थिक से राजलक्ष्मी जीके लिखल थिक आ मैथिली साहित्यक अनुपम निधि थिक ई दुनू ग्रन्थ। दोसर जे वर्ग अछि महिला रचनाकारक ओ लोकगीत सब लिखने छथि। लोकगीत, कलागीत आ विभिन्न निबन्ध सब जे नारी समाजक लेल बहुत उपयोगी अछि, समस्त मैथिल समाजक लेल उपयोगी अछि, एहि प्रकारक रचना सब ओ सब केने छथि। आ एहन रचनाकार सब जे छथि हुनकर नाम किछु उदाहरण अछि श्रीमती ललितेश्वरी देवी, श्रीमती कालिंदी देवी, श्रीमती मधेश्वरी देवी, कामेश्वरी देवी, नंदिनी देवी आदि आदि। ई लोकनि लोकगीत सबके रचना केने छथि जे मिथिलामे विभिन्न पर्व त्योहार विभिन्न सांस्कृतिक अवसर पर गाओल जाइत अछि आ ई गीत सब सामूहिक रूपसँ गाओल जाइत अछि आ एक मुखसँ दोसर मुख एक पीढ़ीसँ दोसर पीढ़ी ई गीत सब हस्तान्तरित होइत रहैत अछि आओर एहन गीत सब जे अछि ई नारी समाजमे बहुत प्रचलित अछि। एहने किछु गीतक रचना ललितेश्वरी देवी कयने छथि। ओ भगवती गीत सब लिखने छथि जे मिथिला समाजमे विभिन्न धार्मिक एवं सांस्कृतिक अवसर पर गाओल जाइत अछि। किछु जे कविता सब छै ओ कविता सब एतेक हृदय स्पर्शी अछि एतेक मार्मिक अछि आ ओहिमे नारी सुलभ जे भाव प्रवणता छै तकर सुन्दर झलक भेटैत अछि। जेना श्रीमती प्रभा झा अपन उत्कृष्ट काव्य रचना द्वारा मैथिली कविताके क्षेत्रमे अपन सशक्त उपस्थिति दर्ज करौने छथि। एकटा उदाहरण हुनक किछु कविताके पंक्ति हुनक एकटा कविता अछि हम आ ओ ओकर किछु पंक्ति उदाहरण स्वरूप देखल जा सकैत अछि। हम शून्य गगर गगन केर अन्धकार अहाँ नव प्रभात केर आभा छी हम भग्न हृदय केर करुण राग अहाँ अखिल विश्व के आशा छी। कविताके पंक्त पंक्ति पंक्तिमे सुन्दर भावक समावेश छैक जे ककरो हृदयके तारके झंकृत कऽ देबामे समर्थ अछि। तहिना निबन्ध श्रृङ्खलामे कतेक सुन्दर सुन्दर निबन्ध सब सेहो महिला लोकनि लिखने छथि जेनाकि श्रीमती सीता मिश्र हिनक सुन्दर सुन्दर निबन्ध सब तत्कालीन जे पत्रिका छल मिथिला मिहिर ताहिमे प्रकाशित होइत छल आ ई मिथिलाके विभिन्न जे पाबनि तिहार छै तकर महत्वके तकर ऐतिहासिक महत्वके दर्शबैत अपन सुन्दर सुन्दर निबन्ध सब द्वारा जन जनके आलोकित कयने छथि। एकर अलावा मुख्य धाराके जे साहित्य छै जाहिमे कविता कहानी उपन्यास आदि अबैत अछि मुख्य धाराके जे साहित्य छै तहूमे महिला लोकनि अपन बहुत सबल उपस्थिति दर्ज करौने छथि आ बहुत रचनाकार सब छथि जे राष्ट्रीय पुरस्कारसँ सेहो सम्मानित छथि। जेना किछु उदाहरण अछि डॉक्टर श्रीमती अनिमा चौधरी डॉक्टर श्रीमती इलारानी सिंह श्रीमती लिली रे एकर अलावा डॉक्टर उषा किरण खान श्रीमती शेफालिका वर्मा श्रीमती माधुरी झा नीता झा आद्या झा डॉक्टर श्रीमती शांति सुमन आदि आदि। ई जतेक नाम हम कहलहुँ हँ एहिमे जे कोनो महिला रचनाकार जे छथि ओ कोनो परिचयक मोहताज नहि छथि। ईसभ अपन रचना द्वारा मैथिली साहित्यकारक जे अमर छै कृति ताहिमे अपन योगदान देने छथि। श्रीमती शेफालिका वर्माके मैथिली साहित्यक महादेवी कहल जाइत छनि। ओ मैथिली साहित्यक महादेवीके नामसँ विख्यात छथि। नारी सुलभ कोमलता भावुकता आ सहृदयता हिनकर रचनामे झलकैत रहैत छनि। कविताके अलावा ई कथा क्षेत्रमे सेहो अपन एकटा सबल हस्ताक्षर सबल उपस्थिति दर्ज करौने छथि। श्रीमती आद्या झा विदेशी साहित्यकार सभक रचना पर आधारित विदेशी कथामृत नामक एकटा अपन प्रसिद्ध रचना कयने छथि जाहिमे ओ जे विदेशी साहित्यकार सब छै तकर रचनाके मैथिली अनुवाद प्रस्तुत कयने छथि आ ई एकटा कथा संग्रह थिक विदेशी कथामृत जाहिमे बाल साहित्य सब अछि। तऽ देखलहुँ संक्षेपमे कि केना महिला साहित्यकार सब मैथिली साहित्यिक भण्डारके अपन सब विधाके रचना द्वारा चाहे ओ निबन्ध हुए लोकगीत हुए या कविता हुए कहानी हुए उपन्यास हुए सबके माध्यमसँ मैथिली साहित्यकारक जे अग्रिम पंक्ति छै ताहिमे ठाढ़ भऽ मैथिली साहित्यक भण्डारके भरबामे ओकरा सम्पन्न करबामे अपन महत्वपूर्ण योगदान देने छथि। संक्षेपमे मैथिली साहित्यक कोषके भरबामे महिला लोकनि अपन विशिष्ट योगदान दैत रहलीह अछि आ एखनो दऽ रहल छथि। ई छल महत्वपूर्ण विषय मैथिली साहित्यक आधुनिक मैथिली साहित्य भण्डारके भरबामे महिला लोकनिक की योगदान छनि ताहिपर आइ बात केलहुँ। ई निबन्धक दृष्टिकोणसँ प्रश्न जे पूछल जाइत अछि कए बेर लीकसँ हटि कऽ अलग प्रकारक प्रश्नसभ ताहि दृष्टिकोणसँ ई महत्वपूर्ण विषय छल जाहिपर संक्षेपमे बात केलहुँ चर्चा केलहुँ।